आब कथी लऽ के एलियै? बैसू। फेर उ टलहे लऽ के एलियै? एहि बाजी टलहा नहि लेलियै। तऽ मोती उती देखै छियै? कथाइए के लेलियै। देखियौ, एक नंबर सोना। आब ई जचायब। नहि, ई तऽ सोना है। हैं? हम नहि चिन्है छी से हम जचबा जाउ? जाउ ने, सोना वाला जचायब ने। तभी हमरा डाउट भेला, तब ने कहलियै हम जचबा जाइ छी। आब आराम से पेरू। आब ने भेलै बात? भेलै ने। हाँ। हाँ। अच्छा, एगो बात कहू, तब भी से कहै छलै हमरा पाइ नहि लबरा, कहाँ से पाइ लऽ के चलि एली? कतुक से ले लियै ने। हम सब बुझि रहै छी, धैले रहली होइत अहाँ। अहाँके ज्योति छलियै से देखै छी की रिएक्शन दी। जाँची छलियै कहाँ, बड खेलरा छी। लेकिन हम सोचै छलियै तऽ अहाँ तऽ ओते बात नहि बुझबै, अहाँ तऽ टलहा फट से पकड़ि लेलियै। आइये जे सब दिन सोना पहिरतै ओ सोना नहि चिन्हतै, ओहो औरत सब सोना नहि चिन्हतै। जाहो, मतलब मजाको कैली तऽ एहन मजाक कैली। बा ल बड़ा। आब मानै छी ने? हाँ। आँय? हाँ, चिमुगी के देखावा। गजब आइडिया, गजब आइडिया रे। कनि बढ़िया से हिला कऽ देखबै। देख, देख दुश्मन, देख। हाँ, ओहि दिन हमरा कहैत रहे, घरमे के छोटका छलियै तऽ टूटि गेलैया, तऽ हमर घरवाला कहलकै तू टेंशन के ला ले छै, दीपावली में तोरा हारे आनि देबो। ओ हार? बड़का मंगलसूत्र। ई बात हाँ। बुझि लिअ, टलहा के हार होतै जे ओकर। जे रहो। कतऽ से लतै? हाँ, जे रहो। कतऽ से लतै? हम नहि जानै छी कते कमाइ ओकर। जाउ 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 जाउ, हम एहि से देखै छी। गैस दुलरी सुनी के खींचता है? हमरा से नहीं होत माय। हमरो से नहीं होत माय। ओते भारी हमरा पुते नहीं उठती, तो भीजबी तो लोथा भारी भ जतै। आ हमरा काल्हि से डाँट दुखाय, हमरा नहीं होते। देखने छियै, ओकरा सब दिन मन खराब रहै छै, ओकरा से कुछो नहीं होइ छै। बाप रे, एकटा काम नहीं कलकै ई सब हम ही कैलिए है। तोरा सुन के की मन में आओ? तऽ हमरा कथी कहै छी अहाँ? तू हम दुनू करू खींच आ उ बैठल रहतै? आधा आधा खींच के दिले। ए तऽ उ बड़ है तऽ उ बैठले रहतै, हम छोट छी तऽ हमही करू खाली। आँय? आँय? तोरा आबै से पहिले हम नहीं करै छलियै। तऽ आब हमरे करऽ पड़तै ने, तऽ आइ हम की नहि करबी तऽ की भऽ जेतै? तऽ तू नहीं करबिही दीपावली सन के दिन में, तू सुति के दिन बितेबे आ हम जाउ कर। आ दीपावली में ई सुति के दिन बिततै, हम जाउ कर। अहाँ के कथी जाय? अहाँ केला करै छी? छोड़ि दियौ ने माय। नहि तऽ अहीं करू ने तऽ दुनू के साथी। हे, तू सब दून खाली चिकने चाकने करबे, घर के चिकन नहीं करबे ई दीपावली के दिन में? ओ नहीं करब तऽ हम नहीं करब। ई नहि करतै तऽ हमहूँ नहि करब, सब पहिले बुझि लू। देखै छी हमर आगि ओकरा कते धलै छै, धधाइ छै। हमरा आगि धरे देखै छियै? नहि तऽ अहीं करू ने तऽ, आ दुनू सास पुतोह मिलके। हमरा कथी एकर आगि धलल के माय? ई नहीं रहला तऽ हम नहीं करे रहलियै। हमर टंगरी देखै छियै गरत रहि तभी तभी। देख लियौ केना कथी जवानी कथी लगे हमरा झगड़ा करै छै। भागो। हम नहि करै छी। आ तू जकर घर करै छै करबै। जा हैं? जा। ई केना गिरा देलक देख हमरा? लियौ। हैं? एक भटका अभी गिरल आ नहीं जे बात बुझा तऽ मुंह कान सब एकर झौरा भऽ ई जाय। एकरो मुँह कान हम झौरा कऽ देबै। तू तोरा गे हम तऽ देखतम हम। तू ई तऽ हमरा हमरा लग गे है, गे है, गे है, जा जा जा। मोट देह देखबै छै, अखनी एके धक्का मारबू तऽ कहाँ उड़बै गेंद जकाँ से, ठेकान न हो। देख ले, हम कहै छी काल्हि से हमरा मन खराब है। माय कहि दियौ हमरा से मुँह नहीं लगाए। मुँह नहीं लगाते? ई कथी से मुँह नहीं लगाते? कोई ये गोरा खींच के जो झगड़ा हम खत्म नहीं, भऽ हम खींचे छी, हम मारि खाबै, अथी मारि के धर देलकै, हम नहीं खींचबै। हमहूँ नहीं खिचबै, जकरा खिचबै से खिचबै। ये दैया, हम की करू? हे भगवान, ई दुनू आके हमर घर नाश कर देलकै। ई दुनू छौड़ा की सिखैले ओकरा की खाली सटल रहै छै, सटल रहै छै, काम नहि करतै। ई दुनू खाली चिकन चकन करतै आ हम करू? हे भगवान, हम की करू? कहाँ के ई देश के बारिश सुर हमरा घर में चलि एलै? चिकन फट्टी सब हैं, कोढ़निया सब। देखी तो सौती पूरा फोड़ फाड़ देलक। जा आहि रे बा, ये ये कथी भेल? केला कोने छी अहाँ एना? जे तऽ कते कोन नहि छै, कथी भेल? अहाँके भौजाइ भौजाइ कथी? बढ़िया से बाजू ना। अहाँके भौजाइ कहै छलै ब्लैंकेट धुआ, घर झाड़ा, अपना बोलू आराम से सुतब, हमरा से काम करायब, हम नहीं कैली काम तैला अहाँके भौजाइ उठा उठा के पटक पटक के मारलक, सौंसे छील चाल देलक। रो भाई, हमरा घर वाली के भौजी मारलक अहाँके? गेलै केम्हर? ओनिये गेलै। आ कहै छलै पूरा बर्तन धो, डिब्बा साफ कर। ई ओकरा बाप के नौकर से बर्तन धोतै आ कादन डिब्बा धोतै। हम कहि दै छी अहाँ किछु नहि करबै, हम बैसू। ओकरा हम आइ पूरा न चमड़े हम गर्दन सब बिगाड़ दै छी। आ नौ ढकिया के मार मारलक। नौ ढकिया के मार मारलक? ओकरा एते पावर दऽ देलकै भैया हैं से हमरा घर वाली के मारत। हे भौजी कतऽ छी अहाँ? निकलू तऽ घर में से। घर वाली के हमरा मार के अहाँ घर में घुसियाल छी, निकलो। ये घर में हम कला घुसियाल रहब, डर से घुसियाल रहब घर में। डरे से घुसियाल छी की? कैला? कैला एकरा मारलियै? ई हमरा पर हाथ उठा छोट भगत, हम एकरा छोड़ देबै? ई हाथ उठा? अरे बाप रे बाप, कते काबिल अहाँ बने छी भौजी। ई छोट भऽ के अहाँ पर हाथ उठायत? के बात पर ना कूदू ना या नाच नहीं करू के टांग पर, बुझलियै की? हम नहि कूदै छी नहि नाच नाच करै छी। अहाँ घर में कूदै छी, अहाँ नाच करै छी। नौ के दे के जमाइन मारलियै अहाँ? हमरा उ मारत हम ओकरा छोड़ देबै? आय ये अहाँ के ई दियादनी छोट दियादनी बता अहाँ पर केना हाथ होती उठैने से? पूछियो मत आर के बोला के। हम कल ब्लैंकेट धोइला देलके त नहीं धोइ के मन छले, नहीं धोइ। हम कहि दै छी ज्यादा बुद्धि हमरा नहीं सिखाओ। अहाँ के हम कहि दै छी हमरा नहीं सिखाओ से हमहु कहि दै छी। हां, आ घर में रहै छी त कनि शांत मन से रहू, त ठीक नहीं है। त हमरा औरी देखबा आबै छै। हां त अहाँ के औरी देखबा आबै ने त हमरो औरी देखबा आबै छै। कथि करबै? कथि ना क लेबै? आब दे ने भैया के मार कथि कर? कथि करबै? कैला के देह में भिरली अहाँ? ई कैला हमरा आइला देह में भिरल पूरा ब्लैंकेट दो। अरे बाप रे बाप, देखियौ त देह में देह सटा के भैया कर यहाँ के भाई। ए भैया देखो ई भौजाई मरल को कन्या के देखो देखो त केना हाथ उछिल छाल देने है से। ये ना मर्दाबा जगह तू ठार भेल त दोसरो के ठार समझाबो मानी बहुत भौजाई के। तू अपना बहू के पहले समझाला तब हम समझबै। ई छोट बा के हाथ उठते हम छोड़ दिए? केना छोड़ देते? हमर सोना छोड़ देते? ई अपना रहते घर में घुसाइला, हमर घर वाली जाते ब्लैंकेट खींचे अथी डिब्बा डुब्बी मजे। आय आय एकर बहू अलिया त कहना हम परल रहै छी उ करै छै एते दिन से घर में हम छी त के करै रहली? त उहो करते अहाँ करबे त उहो करते। देख देख छोड़ा रे। हां ई जे गोलगप्पा खिया खिया के जो गोलगप्पा बनेने छै घरवाली के, से की मानो? हमरा कोनो मन नहीं है। मन कियो से भौजाई के पूछो। एकोटा काज जे नहीं करे हो। आ भौजाई जे करे हो काम हैं, एकोटा काम न करे छै। की आले पहिले अहाँ नहीं बाजू न जोर से, गर्दन छिला जाए। गर्दन छिला जाए, चढ़ा बढ़ा के रखने। सोना अहाँ नहीं बाजू, आ यहाँ से मुंह लगबै छी। ए बड खराब है जना भौजाई दूध के धोइल। हम एकरा से मुंह लगाबो नहीं चाहे छी। चलो चलो एकरा से हम नहीं मुंह लगबै। रे हम कोनो कमजोर छियै? ए त दोसरो कोनो कमजोर है हैं से तू भौजाई के चढ़ैने छ? हां फरछाबे तू। हां फरछाबो तू। हां फरछाबो हां फरछाबो फरछाबो। कथि करबा तू? देखियो केना हो। अब ओए त तू वो निकाल, हम नीचा के निकालबै। हां त निकाला न, देखै छियै। आया आई गर्मी हम पचा दै छी। हां पहिले के भाई अहाँ के नहीं रह गेल। इहे खोला खोली कर की ज्यादा मान मर्यादा लोक ल रह जाय। सोना अहाँ से मुंह लगा। सोना हीरा चल पहिले सोना या हीरा हैं देखलियै नहीं घर में नहीं बजबै ने त नहीं रह देत, से बात बुझ जाओ। कह दै छी बाजा पड़त घर में। एकटा कहानी सुनने छियै, बोलने को कथि कहै छै चावल पानी बिकता न बोलने को पीठो पानी बिक देना। से पढ़ाई केने छी कि नहि केने छी त बसा बोल जगह मुड़ी हिलबै छी बादल न हो जाए घर में। हैं ये कहाँ से चलि आयल हवा घर में सब राम कहानी। हाँ राम कहानी हमरे सुनाओ आ लड़े नामे नहि होइए अहाँके। रहू घर में अहीं। चलली हम अबै छी हम चौक पर से। एकटा काम कोई नहीं करे छै। सब डाँड़ हमरा जान दुखाई दुखाई हम। एक रत्ती समझाबै नहीं, ओकरासँ एगो काम करतै एगो कथी सब काम हमही करबै। हे भगवान। माय केना छै? मन खराब भऽ गेल। से तऽ हम देखै छियौ, सब काम करैत करैत मन खराब भऽ गेल तोरा। तोहर बहु एक रत्ती टेरै छौ ने, ने ओकर बहु टेरै छै। कथी कहै छै? हम देखै छियौ माय, सुन कहै छियौ। ले पाइ ले, ई पाइ ले ना। कथी हम करू पाइ लऽ कऽ? ई पाइ धर ना, पाइ के तो सोना बना लिया। हम नहीं, तू बहू के बना देगा जो। बात बुझ ना। हम नहीं बुझबे, तू कथी बुझ? बहू के पेनहबै चले तऽ पेनहो बना जो ना। ओकरा कोनो कीन के पढ़ेलिए? कतऽ से लेलकै? ओकर मतारि से मांगि के आनि देलिए। आँय? ओकरा हम कोनो सचो के दोकान में से कीन के पहनेलिए कोनो? ओकरे माय लग गेलिए आ कहली जे अहाँके बेटी जैसे ई जे बनैली है से मांगै है, एक हफ्ता के लागि दियौ। कोन चतुरपन काम कैला। My हमर तू धर। बेटा है ना। तू धर, तू धर, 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 हाँ। आ की बात भैया? चुप बैठ बैठ। ओहि दिन दुनू गोटे झगड़ा लड़ाई कऽ लेला घरवाली के चक्कर में। केना माय तोरा केना हो? मन खराब हब। मन का बुढ़िया के मन केला खराब हो तोरा? काम करते करते नहीं खराब होता है। पानी चढ़ा दियौ। नहीं पानी चढ़े रे। आज जाइत दै छी माय के, जाइत दै छी। एकदम। बुढ़िया तू टेंशन केला लै छै कि हम आ भैया जे ओहि दिन झगड़ा केलियै झूठे के नाटक रहे। ओकरा दुनू के देखलियै कि दुनू के लड़ै छी से बात। से बात। आ सुन न, आ तोरा लागी सोना के ऑर्डर दऽ आयल छियै, एगो गहना बना दे। बहू के बनूंगा ना। बहू के कथी ला दिए? घर में काम करै छै तू आ दिए बहू के? गे हम नहि जानै छी से दुनू रहै छी चित पटंग भऽ के, एगो रहतो सीरियल देखैत, एगो रहतो ओहि घर में सुतल। देखै देखै नहि छी कोनो हमसे। और बुझै छी ओ एकर कनिया जे पेन्है छै हमरा कहलक, हम कहली रोल गोल के बना दे। हाँ, भैये से पूछ के सलाह लेलियै कि दुनू भाई में प्रेम रहते तऽ जुग जीत लेबै। हमर राम लक्ष्मण बेटा है। हाँ हाँ, तुम टलहा के है कि तोहर मन कथी सोना के है? हाँ ठीक काम कैला, तू ठीक काम कैला। देखी बुढ़िया तू टेंशन नहीं ले, ना। हम सब कहियो भाई में झगड़ा नहीं होते आ ना तो कहियो तोरा दुख देबो। तो टेंशन के अपने सोझ होती तू देखी ना। हाँ हाँ है ना। हाँ, हाँ। सोच तो तू ही सब कर। आप करबै ने, देखी ना तू। देखी ना। जय हे भगवान। हाँ हमरा बेटा सुन के काया दिया बनिया, खूब खुशी दिया हमरा बेटा दुनू के। हाँ आ तू आराम काम धंधा उमर भऽ गेल हो? हाँ। आराम कर तू आ देखी केना उ सब केना सीधा होइ छै। हाँ। हम भैया प्लान बना लेने छी, तू देखैत रह। अच्छा my छै। हाँ कथी कहले? हाँ सोना ये फरिछा के बाद नहीं सुनाई जमाई तोरा लसे लेल कुमांग के 8 दिन पहनाला नया बनेने छी त तो देलही। अच्छा तू राख त फोन। आइए ई कोन लीला बिल्ला में लागल छी अहाँ? सेवा कर छी माय के। से त हमरा नजर आबि रहल है, सेवा कर रहल छी। ई कथी है? गहना है कि सोना है? सोना। हाँ हमरा my लसन के उनके हमरा देलिए 8 दिन के लागी मांग के। अपने कहल कि जे हम बेटी के लागी बनेलिए। झूठ बाजै छियै अहाँ? का ना कहलियै 10 दिन बेटी के पहना दियौ नया गहना है त फिर हम 10 दिन के बाद अहाँ के वापस कर देब। मतलब ये कोई विचार नहीं लगी अहाँ के? अहाँ के लगे कथी नहीं लगी है? माई के देलिए ढुआ बनाते अब सोना ऊ पहनते। हाँ अहाँ कथी के पहनब? जे भरि भरि दिन सुतले रहते उ सोना केला पहनते? दे है त सोना नहीं पहनबै। दे है सोने के लागी हैं गे सोना तो सोना पहनबे। एकर मतलब से सोना कक के कक के कटे रहलिए तोरे तोरे हमरा कटे रहलिए मुंह धैने छी भाई ल। तू जे कोड़ै छे भीतरी से जड़ से। गे दया गे दया ई रूप गे माय, अहाँके कते हँसी लगे माय हमरा बात कही तै ला। उज्जर उज्जर लगे।